हेलो गुड मॉर्निंग। तऽ की हाल चाल, welcome back to Kushwaha blog. Kushwaha blog के एकटा आओर नवका ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत यऽ। आओर आइ जा रहल छी केला खेत, तऽ चलू ओहिसँ देखबै छी आइ की छै खास आओर की काम छै केला खेतमे। तऽ बनल रहै ब्लॉगमे। बाकी जे सब भी ब्लॉगके अगर फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ पेजके फॉलो कऽ देबै, आओर अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै आओर ब्लॉगके लाइक कऽ देबै। तभी खाना उना खा लेलियै आओर जा रहल छी केलाके सफाइ करै लए। देख रहल छी हथियार, चलू केलामे चलै छी। तभी चलि आयल छियै केला खेतमे आओर देख रहल छी इएह छै केला खेत। आओर देखियौ जंगल कते छै, अभी पूराके साफ करैके छै। आओर देख रहल छियै एम्हर केलो छै फड़ल, आओर ई पूरा साफ करैके छै। तऽ बनल रहै ब्लॉगमे आओर अगाड़ी देखबै छी। अभी देख रहल छी साफ कऽ के एम्हर जमा कऽ देलियै आओर कचरा, आओर बाकी कचराके एम्हर आगि लगा रहल छी। आओर एम्हर देख रहल छी पूरा ई साफ भऽ रहल छै, आओर साफ कऽ रहल छी। तऽ आओर अगाड़ी देखबै छी, बनल रहै ब्लॉगमे। आब की बताउ, साफ करैत करैत थाकि गेलियै। तब देखै छियै सुखल है जतऽ जतऽ ने, सोचलियै ओहि जगहपर आगि लगा दियै। आओर काल्हि जे जलि गेल रहतै जंगल तऽ फेर काल्हि खुमा काटि खोटि देबै पूराके। देखै छियै पूरा खेत जतऽ जतऽ सुखल छलै सगतरि आगि लगा देने छियै, धीरे धीरे जलि जेतै। ताबे जब तक आगि लागल है तब तक एहिया रुकै छियै। देख रहल छियै मोटा मोटी सगतरि जरि गेलै। आब धीरे धीरे आगिओ मुझायल जाइ है आ शामो भऽ गेल है। तऽ आब मिलै छी काल्हि खुमा सुबहमे। देख रहल छियै पूरा अंधेरा हुअ लगलै आओर धुआँके कारण आओर काला बुझाइ है पूरा। तब मिलै छी काल्हि खुमा फेर सुबहमे। तभी देख रहल छियै हाथमे छै कोदारि और जा रहल छी केला खेत यानी केलबनीमे। काल्हि तऽ आओर साफ केनही रहियै और कुछ बाकी छै, तऽ चलू आइ चलै छी फेरसँ केलबनीमे और देखबै छी अगाड़ी। तऽ सामने देख रहल छी इएह छै केलाके खेत और कुछ कुछ घौरो नजर अबै है। और काल्हि ई सब देख रहल छी एनी साफ भेलै, ई सब पूरा काल्हि खुमा साफ केलियै। जते भी जंगल उंगल छै काल्हि कटलियै। और एम्हर देख रहल छियै आगिओ लागल छै वएह, और बाकी एम्हर रहि गेल छै। देख रहल छियै एते जंगल रहि गेल छै और एम्हर काल्हि साफ भऽ गेलै। तऽ बाकी जे रहि गेल छै ओकरा ई सबके साफ कऽ रहल छी। तऽ बनल रहै ब्लॉगमे शाम तक। और पूरा देख रहल छियै स्थिति की भऽ जाइ छै केला साफ करैमे, एकदम लेबरो से बदतर। और ई एते एहिमे दाग लागत ने कपड़ामे, एहि दुआरे फाटल चिटल पुरान धुरान पेन्ह के लिए। बाकी आब देख रहल छियै एते रहि गेल छै जंगल, साफ करै छै। ओहिके बाद एहि खेतके जोतल जेतै, ओहिके बाद एहिमे सब्जी उब्जी रोपबै और एक साल धान कऽ के ओहिके बाद फेर एहिमे केला रोपल जेतै। देख रहल छियै जते खाली छै सबमे केला रोपबै। तऽ बनल रहै ब्लॉगमे। और एम्हर देख रहल छियै काल्हि आगि लगौने रहियै, पूरा झरकि परकि गेल छै और एकरा आइ काटि खोटि दै छियै पूरा। देख रहल छियै पूरा बीट साफ भऽ गेलै, आगि लगा देलियै। तऽ चलू कटै छी और अगाड़ी और देखबै छी शाम तकमे की की होइ छै आइ। तऽ देख रहल छियै पूरा खेतके केला उल्टा देलियै, आब साफ लगे हैत पूरा खेत। और देख रहल छियै मुँह कानमे पूरा ई हाथमे करिखा लागि गेलै। काल्हि जे आगि लगौने रहियै ओकर करिखा पूरा हाथ ताथमे लागि गेल छै। और बाकी ओहि कातमे ओते जंगल रहि गेल है, तऽ आब बाकी काल्हि साफ करब। कैला मोन तोन पूरा थाकि गेल है। तऽ आब जा रहल छी घर पर और नहायब, ओहिके बाद अगाड़ी मिलै छी। देख रहल छी एक बेर पूरा खेत देख लियौ पहिले केहन छलै। पहिले देखने हेबै ब्लॉगमे, शुरूमे जब ब्लॉग स्टार्ट केने हेबै तऽ देखने हेबै कि कते लागल छलै। अभी पूरा उल्टोलियै, ई सब जते देख रहल छियै एम्हर ई सब काटि कऽ अखन कोदारिसँ उल्टोलियै। और बाकी ओ देख रहल छियै ओन्नी छै तिले तिले, ओकरा बादमे हटेबै। तऽ चलू एक बेर बैक कैमरासँ पूरा खेत देखा दै छी। देख रहल छियै पूरा के काटि खोटि कऽ बराबर कऽ देलियै। आब ई सब सूखि जेतै तऽ फेर एक दिना आबि कऽ जमा कऽ कऽ आगि लगा देबै आ ताहिके बाद एहि खेतके जोतेबै आओर ताहिके बाद अगाड़ी जे हेतै कयल जेतै। एहिमे देख रहल छियै एखन कते नीक लागि रहल है पूरा साफ। एहि पूरा खेत साफ केलियै तऽ हमरा एगो केलाके घौर मिलल, ओहो जुआयल, ओहो एहिमे छलै एकदम। देख रहल छियै कतबे पातर छै और एहिमे ई घौर मिलल। देख रहल छी मालभोग केलाके घौर छै आओर ई लै छी आओर कोदारि लै छी आओर चलै छी घर पर। देख रहल छी कन्हा पर कोदारि छै आओर एहि हाथ में घोर छै आओर चलि देली घर के तरफ। तऽ चलै छी आओर नहाय छी, ओहिके बाद छै आइ भोज, तऽ जेबै भोज खाय लए। बाकी भोज छै बहुत दूर, तऽ ओकर ब्लॉगिंग तऽ करबै नहि। भोजो सबके बनेबै ब्लॉगिंग, लेकिन अगर सब्सक्राइबर बढ़तै तब। अभी फालतूमे सब्सक्राइबर छै नहि आओर झूठेके एते खत्ता उपछू। कम से कम 500 सब्सक्राइबर रहतै तब एकटा बात, कोइ पुछबो करतै कते सब्सक्राइबर छऽ जे ब्लॉगिंग कऽ रहल छऽ, तऽ कहितियै हँ 500 या 1000। एखन तऽ 200 सब्सक्राइबर नहि पुरलै तऽ की बनाउ भोजके ब्लॉग। ओहि दुआरे बेसी भीड़ भाड़मे नहि जाइ छियै, किएकि आदमी सब मतलब गाँवमे ब्लॉगिंग केनाइ नहि मतलब एते बड़का काम छै कि अगर देखत जे मोबाइल लऽ के एना तऽ कहतै कि पागल है, ई पूरा पागल है छोड़ा, भरि दिन एतबे काम करे। एहि दुआरे साइडे साइड मारै छै खेत बाध। देखै छियै पहिले सब्सक्राइबर बढ़ि जेतै, ओहिके बाद बढ़िआँसँ ब्लॉगिंग कयल जेतै। तऽ मिलै छी घरपर।